बहीचो के मेला है बड़ा भारी। हम कहली कि कहीं कर्जा ले लिए पैसा, कलकत्ता के मेल के सौदा उठा ले लिए। सौदा जब बिक गए तो बहीचो दोबरे हो जाते, आ कहीं ना बिक गए तो बहीचो गोबरे हो जाते। जेकरो जब पूंजी ले लिए या कहती पूंजी मांगते तो हम कभी हो भाई पूंजी न चले बेर मेला में। लेकिन शोरगोल तो यहाँ मेला के बहुत दिने से पूर्व से आ रहा है। मेला बहुत सुंदर है। यहाँ का ग्रामवासी यह पंचायत का प्रखंड का बहुत सौभाग्य है। बहुत पूर्व से आ रहा है, एकदम शांति से मेला हो रहा है। इस समाज का गर्व से ऊंचा मस्तक है। इसलिए मेला देखे जाए ठकुआ पकाए, पूरी तरह करिया रे, राम के करिया रे। सारा फिर आए लोटा ले जाए, लोटा है की करिया रे, के छछरिया। बौआ तू सब एना छी? तू सब नरेंद्र मोदी के बेटी बनल छै। रे तू कहाँ से आ गेल हमरा सबके पेट पर लात मारेला? तोरा पेट पर मरलिए हो। आ तोर सामान बिकाए लगतै तऽ हमरा सबके पेटे पर लात ना लागल। तोरा पेट पर मारले तो तोर ढोरी कैसे मनिया गरमायल है? ऐ, वो बात नहीं है। बोले नहीं अबै भुसकार घर गिरा देबो। आ तू भुसकार घर गेलबे, हम तो चौ भसका देबे। रे हमरा सबके ना धरत। पूरे से हो तू। आ थोथना तू आदि गर्दन में उठान जाएगे। हमरा से नहीं होत। तोर के आदमी तोरा धराबे ना अबै छौ? बाप रे बाप रे, गर्दन रहल के बैठ अरे हमरा तऽ धरे अबै छै, तोरे ने धराबे अबै छै। के हमरा धरे अबै छै, तोरे न धराबे अबै छै। रे जे ओ ससुराल में मिलल ओ पेठी कैला जियान करे पर लागल छी। तो रतनपुरे बरहमपुर हमर ससुर देने रहे चौधरी भाई। कहियो आँखो देखले छी रतनपुर के? ससुरारे वहाँ। अरे तू कथी बेचै छी? हम? हाँ। हमरा मेल के सौदा है। कथी सब? आ कथी सब बेचै छी? कलकत्ता के मेल के सौदा रहलियै। तू सब कथी बेचै छी? हमहूँ सब सामान बेचै छियै। तू कथी बेचै छी? हाँ। तू कथी बेचै छी बौ? आ अरे हम बेचै छियै ऐना। आ हमरा देबही केना? एना कहलियै तऽ हमरा देबही केना? एकर कई गो नाम है मालूम है? ना। ना मालूम? ना। देखिए एकर नाम है जा फूट जाय है तऽ लोग कहै छै शीशा फूटि गेलै हटा दे। हाँ, आ हाँ। आ दोसर नाम ऐनो कहै छै। आ, ऐना। आ तेसर नाम कोई जानै छी? ना, हम ना किया। बेची वाला ना जानते? हाँ, आ हाँ। एकर नाम है दर्पण। दर हाँ। ओ केना दै छी? है ई वाला 10 रुपया में एकेटा मिले। 10 रुपया वाला? तऽ तोरा केना बुझाइ छै? ओ हमरा उ न चाही। तऽ हमरा है अमान है जमान है हाथी के बिया है रेत के अंडा सब है। तऽ कनि सामान देखियौ तोहर केहन केहन सामान है। जीन्स तनका ढिल्ला कराए लिया बार हम लीला में। तू केना कथी बेची आयल छी? हम गुपचुप बेचै छी। गुपचुप? हाँ। केना टिप दै छी? 10 रुपया के 4 गो। 10 रुपया के 4 गो? हाँ। ई एते टा के न रहै छै, एते टा के न रहै छै। आ ओ फूटि जेतौ तऽ तोरे गेल। एते टा के रहै छै। आ गिर गेलै तऽ तोड़ गेलै। आ एना के उठा ले के दबा दै छै। छू जेतौ तऽ तोरे जेतौ। आ डुबा दै छै से के बेर धऽ दै छै। हाँ उहे उहे। हाँ उहे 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 उहे। ओकरा हम कहै छी टीप। गुपचुप ओकर 4 गो नाम है। हाँ कथी कथी? गुपचुप, हाँ। पानीपुरी, हाँ। आ एगो है गोलगप्पा। आ हम ओकरा कहै छी टीप। अरे सामान देखे कथी आब रे? तू हमर सामान लेबे तऽ चाही। ऐ, आ तू कथी बेचै छी? हमर सामान ही बड़ा एक ग्रेड के है। कथी? हमर सामान अथी है। कथी? भागलपुरी केरा है, सिंगापुरी केरा सब है। ए सामान देखाई ना, हमरो सबके पसंद होता तो लेब। तू सब एने- हमहूँ लेब। तू तोरा बाद में देबो की आ ओकरा गाड़िए दे देबै की? तू एने आ गे, तू एने आ। जेसी पीछे न बोला। तो ढोरिए पे काई हो गे? हाँ। ये ढोरी का जाप ना। कला झापी। वही पर कहे कि चुप। आइ तक तो धोरिए उठा के चले रोड पर। करवा के छड़ा से बोलू गोरदान के जोर करे छे जही तही। तू एक के के चप्पल चोरी करे लग गांव भीख मंगा गांव रहले। ये बात ठीक है छी, करवा के छड़ा सब चोभा मारते त आठी तक पहुंचा देते। एते सरसों सब टूट गेलै। तू सब लाइन लाइन से रह। आ तू कथी सब बेचै छी? तू कथी बेचै छी? हम बेचै छियै मोबाइल। मोबाइल? Mobile mobile. कोन जोई, कोन जोई भी? ओप्पो के। ओप्पो के। आ कोन कहै छी हम? रे बापो के स्कूल में न पढ़ले तो मतारियो के स्कूल में तो पढ़े के चाही। हां। हां, तू अपन सामान देखो ना, खतरा कथी केले छी रे? आइयल से मेला में धो के पचका देबो। हमरा सबके पूछ लेली तुम कथी बेचै छी से देखो ना। ए हमरा ओना मुंह में न ढुको न तो तोरा हम पैसा देबो एके बेरी। ए तो सामान दिखाई ना जल्दी। सामान तो रख ले, हमर तो अथी है चाना। पसंद आ गया तो हम सब भी खरीदेंगे। ए हमरा के पूछ सुन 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 सुन, तू सब वो तू तू लाइन से पसार के बैठ। ना हम हाँ हम पसार के बैठ जा, तू सब उघार के बैठ। बेटा इधर माँ कैसे, तुम तो कही थी कि बेटा मेला में तंबू गिर गई, अब मैं जाऊंगी मनिहारा की दुकान पर, कुछ सौदा खरीदना है। हाँ बेटा, हे माँ, यही मनिहारा की दुकान सब है, जो भी सौदा खरीदना हो तो अपने पसंद से खरीदो। बेटा तब तक मैं आराम करता हूँ। आराम करो मेरे लाल। ए सामान वाली, कथी यहाँ बेचै छी? हे दीदी, हे हमसे श्रृंगार के सामान बेचै छियै। श्रृंगार के? केहन केहन सौदा है देखाओ तो। ऐना कंघी रिबन। रे पोता, ऐना कैला करै छी तू? ई पोता हमरा गाहक भगबै। तोरा बेच दे छौ, हम कछु न बेचे। त तू गाहक या बेल गबै छी रे? हम अपन दुकान न छल। अखना पखना कऽ देबो अपन। अखना पखना कऽ देबै तऽ कादो कादो कऽ देबो। तोरा बेच दे होइ छौ। ए दीदी, ऐना लेबा? हाँ देखाओ तो। 10 रुपया के लियौ ना, लाठी पेड़ बा। ठीक छै। अरे तोरा मिर्गी तिर्गी अबै हो की? तोरा बेचना है, हम तोरा किछु कहै छी? अरे तू गाहक के बेल गबै छी रे? आब हो गया कुल फट्टा नहीं तो। ओसरा बालू रे। तू तू भूकंप जगती अथी करै छी तऽ गाहक भगतै ने ओना में। ए तू क्या बेचती है? ए दीदी, एगो मंगलसूत्र लेबै। मंगलसूत्र? हाँ। कैसा है? ई 120 रुपया के है, 100 दियो ना। हाँ। अच्छा ठीक छै, ये भी पसंद है। तुम क्या बेचती हो? मैं गुपचुप बेचती हूँ। खूब चुप। मैं पोता रे, वैसे क्या कर रहा है? पोता कहै छै तू हमर दाय छै, बाबा से बियाह केने छै। आ बाबा दाय के सम्हारा। ए एहन बात के कहै छी ना, एकरा दाय तऽ तोरा दादा के, तोरा बाबा के, तोरा काका के, तोरा नाना के माघ महीना के तऽ ठंडा रहै छै, सबके घम घमा देबो। जे हमर वाला दबा जेतै तऽ एके बेर में मरिए जेतै, बुझले? हमरा से दबाई में संपर्क कर। हट हट, कहाँ से चलल है बीच में? की लेबै यहाँ? कथी बेचै छियै? खूब चूत? हाँ। 10 रुपया। की तऽ एगो होइ छै थुथुर, एगो छै महा थुथुर। के जान कही जना ये सोरल पेटी नाच में फोड़ देबे त काहे नया खरीदबै। तोरा कछु ना बेचे के, तू बेचे ना। तो कहीं की के भगवत से केना बिकत है? तू अपन बेचे ना, हमरा कला पीछा पड़ो छै, तू सब बेचे ना। ठीक है, तुम्हें भी सामान को पसंद है। चलो जाने की बात, तुमको सामान में गुपचुप मैं खाऊंगी। आइएगा जरूर। आ? आइएगा जरूर। हाँ हाँ हाँ। अरे तू क्या बेचती हो? हाँ बा, हम बोल बेच रहे मोबाइल। मोबाइल? हाँ। मोबाइल कौन मोबाइल है? ओप्पो लगा पर चाहिए, पागल लगा लगे। हम पागल छी, घर जा भागल छी। बिगड़ा काम करे भाग। हम कछु न लेबे के, तू दही ना। है तकरा आगू के तो बेच लेके बेच सामान। एना होइ छौ, बेचना होइ छौ। तेना होले बेच बहुत कर लगे छै। दिखाओ तो कहाँ है? या बा। लाओ, ये भी पसंद है, ये भी पसंद। हमरा बुझाइ छै न छौ। रे केतबो करबे त हमर सबके सामान बिकैबे करतै, बिका के। तोरा सबके तऽ लेबे करतै, आ गाड़ी से हमरा लेतै पिछाड़ी से। तू तकते रहबे, कभी ना बिकतो तोरा सामान। हमरा सबके तुरंत बिक गेल। तोरा तऽ लेतौ आरो गाड़ी। ए सामान वाले भाई, अरे सामान वाले, हाँ क्या बेचते हैं? क्या है? कलकत्ता का मेल के सौदा है। कलकत्ता के मेल क्या कौन सामान है? अमान है, जमान है, जहर गोटा है, रेल के अंडा है, हाथी के बिया है। है? ठीक है ना कहै छै? हाथी के कहीं अंडा होती है आदमी के और रेल के बिया होती है। आदमी के बच्चा है। आदमी के बच्चा चोरी करके ना लाते हैं। किडनी निकाले वाला हम ना छी। अब तो मुझे मालूम पड़ती कि आप जो कहते हैं आदमी के बच्चा, तो आदमी के बच्चा निकालता है, किडनी निकाल के चोरी करके ले जाता है। वैसन काम ना करै छी हो बाबू। केकरो बेटा के आशीर्वाद देवे के चाही, केकरो बेटा के अथी कुबात न करे के चाही, केकरो घर बसावे के चाही, उजारे के नहीं चाही। कैसा सामान है दिखाओ तो। सामान लेबै? हाँ। सामान तो एक ग्रेड के है। एक ग्रेड के तो दिखाइए कैसा है। ये क्या है? एक ग्रेड के है। क्या है? थ्री पीस है, थ्री पीस है, कोट वाला। है? ये नहीं पसंद है, पसंद नहीं। और कुछ है? नहीं पसंद है ना। से न लू, दोसर सामान देखा दै छी। वो क्या? ये हाथी के अंडा है। ऐ हाथी हाथी के अंडा को ऐसा ही होता। हाँ, एक ग्रेड के है। अरे उधर रखो। रे बेहुदा, हाथी के कोनो अंडा भेलै? से नहीं लू। और कुछ है? कल मेनू खराब हो गेलो। ओकरा बिकता। लू ना। पाद गुरु जी जी। बदबू दे रहा है। नहीं ऐ बॉडी स्प्रे मारने छी, बॉडी स्प्रे मारने। ऐ पादगुरु में इसको कैसे नाम पड़ा? हाँ? इसको पादगुरु में नाम कैसे पड़ा? इसको पहन लेता है। हाँ। अब पहनने के बाद हाँ। वो धोखा धा की गैस निकलता है तो साला नहीं। ये नहीं पसंद है। और कुछ है? नहीं बिका तो चल जा। वो क्या है? एक रेट के है। कौन सामान है? बलाज के बच्चा। बलाज के बच्चा? हाँ। इसको क्या करता है? लोग ठंडी में पहने छै। ठंडी में? हाँ, अहाँके देह लागल है ये मलकी। ना पे देखी ता। उनका उनका नापी से है कि 36 नंबर हटे है, 36 नंबर। ई पसंद। बहिन चौका समिति सब रहले, चंदा काटले, एकोटा बिकाते तो चंदा तो दे देबे बाबा बजरंग बोली के। ए बाबा बजरंग बोली परे न भीड़, आ परबो करे तो सार दुश्मन सब बेसी। जेले अत खोई बहुत खोई तेरा वंश में रहने कोई रहबो करे तो मेन्हा डोंगर बैठल पान सेर खा भाई चो मेला में हमरा थौसा बहार कर देलको हो बाबा। पैसा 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 दू। पैसा मिलेगा। देव अभी देव अभी बोलने का ढंग नहीं है। ढंग के बात छोड़ू।